देख सकै छी अपने सब जे जिनकर मृत्यु भेलनि हँ, हुनकर ई पत्नी छथिन और हुनका केना बेहोशी आबि रहल छनि से अपने सब देखे रहल छियै जे दाँती लागि रहल छनि। ताहिके बावजूद एकटा चीज बहुत बड़का चीज छै जे ई अस्पताल के परिसर में एतऽ लाश कए घंटा से राखल छै, मुदा कोनो अथॉरिटी या इंचार्ज, अस्पताल के कोनो इंचार्ज एतऽ एक बेर नहि एलखिन हँ ई देखऽ लए जे एते कालसँ लाश एतऽ राखल किया छै। आखिर ई लापरवाही अस्पताल के छै कि नहि छै? अपने सब देखे सकै छियै की स्थिति छनि। बहुत बेकार स्थितिमे ओ छथि, बहुत बुरा हाल छनि हुनकर कनियाके। आओर ई भऽ ई हेबे टा करतै अगर ककरो परिजनके एहि तरहसँ मृत्यु भऽ जाइ छै। आओर बात आरोप या प्रत्यारोपके नहि छै, अगर गलत दवाइ देल गेलैया या नहि देल गेलैया ई जाँचके विषय छियै, लेकिन एते कालसँ अगर कोनो लाश अस्पतालके परिसरमे राखल छै तऽ आखिर किया एतऽसँ सब नर्स और सब गोटे लापता छथिन? देख सकै छियै जे लोकमे आक्रोश छनि। हम कहबनि सहयोगीके कि कनि हमसब अन्दर चलि कऽ सेहो देखब जे वार्ड जे छै पूरा वार्डमे सँ सब नर्स जा चुकल छथिन, एकोटा नर्स एहि वार्डमे अवेलेबल नहि छथि। और जतेक एहि परिसरमे सैकड़ोके संख्यामे एखन लोक छथि, हम सहयोगीके कहबनि कि कनि सेहो देखा दै लए जे सब एतऽ ठाढ़ छथिन। गौआँ समाज, हुनकर जे मृत्यु भेलनि हँ तिनकर गौआँ समाज सब गोटे एतऽ जुटल छथिन एहि दुआरे जे हुनका सबके न्याय चाहिए। आखिर एतुका जे अथॉरिटी छथि हॉस्पिटलके, केओ एक गोटे इंचार्ज तऽ हेथिन जिनका आबि कऽ ई पुछबाक चाहियनि जे आखिर एतेक कालसँ ई लाश एतऽ किया पड़ल अछि। जे परिजनके इहो कहनाम छनि, जखन ओ कहलखिन ताहिके बादसँ सब नर्स एतऽसँ भागि चुकल छथि। पूरा वार्डमे एकोटा नहि नर्स छथिन, नहि कोनो डॉक्टर एतऽ अवेलेबल छथिन। आइ मानि लियौ एहि हिनकर मृत्यु भऽ गेलनि हेँ, पर एहि वार्डमे जतेक आओर पेशेंट छथि, हम सहयोगीसँ कहबै इहो देखाबऽ लए, काउंटर छियै ई, देख सकै छियै जे एहि काउंटर पर केओ एतऽ नहि छथि। तऽ अगर ककरो किछु जरूरत पड़लै, ककरो किछु जरूरत पड़तै तऽ आखिर ओ कतऽ जेतै पूछऽ लए? आओर एतऽ आओर पेशेंट छथि, नहि कोनो नर्स छै, नहि कोनो डॉक्टर छै आ नहि जिनकासँ किछु पूछल जा सकै, इंक्वायरी पर केओ बैसल छथि। आओर पूरा वार्डमे नहि एकोटा नर्स नहि अवेलेबल छथिन, कोनो डॉक्टर नहि अवेलेबल छथिन आओर पेशेंट बेड पर बेड सब भरल छै। कोनो वएह एकटा पेशेंट नहि छलखिन जिनकर मृत्यु भऽ गेलनि हँ। तऽ अगर एहि पेशेंट सबमे सँ ककरो इमरजेंसी पड़लै या किछु होइ छै तऽ आखिर ई पेशेंटके जे परिजन सब छथिन से ककरा कहऽ लए जेथिन, कोन नर्सके बजेथिन? वा एतऽ एकोटा नर्स अवेलेबल नहि छै। ई सदर अस्पताल छियै आओर ई मधुबनी जिलाके, पूरा मधुबनी जिला एहि अस्पताल पर निर्भर छै। सरकारी वेमे देखियौ तऽ अगर सरकारी अस्पताल पर निर्भर छै तऽ इएह एकटा अस्पताल छै जतऽ पेशेंट सब एतऽ आबै छथि आओर सब पूरा जिला एहि पर निर्भर छै। तऽ आखिर कतऽ गेलै, कतऽ गेलखिन नर्स या कतऽ छथिन डॉक्टर? एकटा नर्स तक एतऽ नहि अवेलेबल छथिन। केओ गोटे अगर किनको इमरजेंसी पड़ै छनि, बूढ़ नव सब एतऽ भर्ती छथिन। देख सकै छियै ककरो कखनो भी अकस्मातिक किछु भऽ सकै छनि, किछु इमरजेंसी पड़ि सकै छनि तऽ ककरासँ पूछऽ लए जेथिन वा ककरा बजेथिन जे अहाँ कनि देख लियौन जे हिनका की भऽ रहल छनि? पेशेंटके अगर कोनो इमरजेंसी पड़ै छै तऽ ई सब ककरा बजेथिन? ओतौ देख सकै छियै जे टेबुल पर एकोटा नर्स, ओ जे काउंटर बनायल छै जतऽ नर्सके बैसबाक चाहियनि, आओर एतऽ कमसँ कम हमरा लगैए जे हिसाबसँ चेयर राखल छै ताहिमे 4-5टा नर्सके कमसँ कम एतऽ अवेलेबल रहक चाही। आओर एतबे नहि, वार्ड जते टाके छै आओर जतेक रास पेशेंट एहि वार्डमे छै ताहिमे कमसँ कम 4-5टा नर्सके एतऽ अवेलेबल रहबाक चाहियनि, लेकिन एकोटा नर्स, देख सकै छियै जे ई पूरा खाली छै। आओर परिजनके इएह दावा छनि कि जखनसँ ओ सब एलखिन आओर कम्प्लेन केलखिन हँ जे हमर पेशेंटके हालत खराब भऽ गेल, अहाँ सब कोन तरहक इंजेक्शन देलियै या कोन दवाइ देलियै एहन जे रिएक्शन कऽ गेलै आओर चलैत फिरैत जे पेशेंट छलनि हँ, जे साँझमे बिल्कुल ठीक छलनि हँ, हुनकर मृत्यु भऽ गेलनि। तऽ आखिर एकर एकर जे दायित्व छै से के लेतै? एकर ठेका के लऽ रहल छै? कोनो पूरा अस्पतालमे एकटा कोनो इंचार्ज नहि छथिन जे एतऽ आबि कऽ ई पूछि सकथि जे एते कालसँ एहि परिसरमे भीड़ किया लागल छै या ई लाश एतऽ किया पड़ल छै। तऽ आखिर ई ई ई ठेका या ई दायित्व के लेथिन? हमसब एखन मधुबनीके सदर अस्पतालमे छी आओर एतऽसँ हमरा सबके फोन आयल छलै, चूँकि केओ एक गोटे जाने पहचानमे छलथि तऽ ओ फोन केलथि जे एतऽ जे तरहक घटना भऽ गेलै। आ बता दी कि एकटा पेशेंट जे बर्न पेशेंट छलखिन हँ, 6 दिन पहिले हुनका जे छै से ओ पूरा जरि गेल छलखिन। ओहिके बाद एहि अस्पतालमे ओ 6 दिनसँ भर्ती रहथिन आओर आइ साँझ तक जे छै से ओ चलैत फिरैत रहथिन, पर आइ साँझमे ई परिजन, जे मृतकके जे परिवार छथिन, हुनकर ई कहनाम छनि जे गलत दवाइ देलाके वजहसँ, रिएक्शनके वजहसँ हुनकर मृत्यु भऽ गेलनि हँ। तऽ हम हुनकर जे परिजन सब छथिन हुनके सबसँ बात करब आओर जानब जे की भेल रहै। हम 5 बजे तक जे छै से हिनका तन्दुरुस्त देखलियनि हेँ। तकर बाद हम घर पहुँचलहुँ हेँ, साइकिल लगेलहुँ हेँ घर परमे आ ओकर बादमे भैया हमरा फोन केला हेँ। कि हौ एना एना बात, बड़ा स्थिति पप्पाके गड़बड़ छै, से कनि आबऽ। तऽ हम घरसँ एलहुँ हेँ, तब तकमे ई छटपट छटपट हिनका आधा बोतल एते टाके बोतल सब एगो पानि चढ़ल छलनि हेँ, आओर पूरा फाइनल एतबी टाके एगो एते टामे आधे चढ़लनि हेँ। ओकर बादमे खूब हिनकर स्थिति डैमेज, उठा बैठक करैत रहै। तऽ हम डॉक्टर साहेबके गेलियनि हेँ, वार्डमे नर्स छलखिन हेँ, हुनका कहलियनि हेँ कि एना एना बात मैडम, चलियौ, हमर मरीजके बहुत तकलीफ भऽ रहल यऽ। तऽ ओ कहलखिन हेँ एगो ओ आर एस के घोल पिया दियौ। ओ आर एस के घोल हुनका पिया देलियनि हेँ। तकर बादमे कह तैयो हिनकर स्थिति नहि छलनि हेँ नॉर्मल। फेर एलियनि हेँ कहऽ लए, तऽ हम डॉक्टर साहेब एथिन तहने हम आयब, डॉक्टर साहेब हमरा जे कहता तहने हम करब। ई नर्स कहै छै? नर्स हमरा कहलथि हेँ। तकर बादमे कनी देर बाद डॉक्टर साहेब एलखिन हेँ। डॉक्टर साहेब देख लेलखिन हेँ, सभटा चेकअप उकअप कऽ लेलखिन हेँ, तैयो हमरा नहि किछो कहला। कहला है कनी घबराहट छै। एगो सुइ देलकनि हेँ। सुइ देलाके बादमे एगो एते टाके टैबलेट सेहो देलकनि हेँ। ओ टैबलेट देलाके बादमे आ सुइ देलाके बादमे आओर ई एक तक उनटा देलखिन। तहन हम गेलियनि हेँ, डॉक्टर साहेब ओहिमे छलाह हे, ओहिवला केबिनमे। डॉक्टर साहेबके कहलियनि हेँ, सर देखियौ, अगर कोनो दिक्कत होइ तऽ हमरा कहि दिअ। तऽ हमर पेशेंट मरि गेल छलै तब तक। तकर बादमे एतऽ एम्बुलेंस ठाढ़ करबा कऽ कहै छथिन, नहि नहि, लऽ जाउ अहाँ, रेफर कऽ देलहुँ, अहाँ जाहिमे लऽ जाइके मोन करैए ताहिमे लऽ जाउ। तब तक हुनकर मृत्यु भऽ गेल? तब तक मृत्यु भऽ गेल रहनि। ऑक्सीजनो लगेलकनि, लेकिन मरि गेलाके बाद ऑक्सीजन की काज करतै? तब तक आला लगेने छलखिन हेँ छाती पर आ कहै छलखिन हेँ जीविते छै। आ जखन हम कहलियै, नहि, हमर मरीज मरि गेलै, अहाँ कन्फर्म छी हम मरि गेलै? तकर बादमे डॉक्टर सब ई कनी देरके लेल गेट तेट बंद कऽ कऽ भागि गेलथि मरीज तरीजके छोड़ि कऽ। एखनो एको गो नर्स नहि अइ। एहि वार्ड सबमे एकोटा नर्स नहि छथिन? नहि, एखन एको गो वार्डमे नर्स नहि छै। अच्छा, तऽ ई कते दिन पहिले भर्ती भेलखिन आ की भेल? शुक्र दिना भर्ती भेलखिन। हिनका जे छै से बिजली शॉर्ट लागि गेलनि। कते आयु हेतनि? 50-60 के एवरेजमे हेतनि। तऽ 6 दिनसँ ठीक मने सुधार छलनि? चलेलियनि हेँ, फिरेलियनि हेँ, कनिक भोजनो करेलियनि हेँ, पैखाना तैखाना सब क्लियर होइ छलनि हेँ। बहुत तरहके प्रयास केलाके बादमे डॉक्टरो साहेब कहलखिन कि अहाँके मरीज ठीक भऽ गेल, आब ठीक भऽ गेल, ठीक भऽ गेल, हमरा कोनो दिक्कत नहि बुझा रहल यऽ। आ तकर बाद देखियौ, हमर मरीज काला पड़ि। अहाँ छलियै एतऽ? चलिए ठीक। हुनकर जे दिक्कत भेलनि तऽ कहलथि किछो अपनेसँ जे दिक्कत भऽ रहल अइ या फेर किछु तऽ? कहलखिन हँ तबियत खराब होइ छै बड्ड। तऽ कहलियै की होइए? आ तऽ मोन नहि नीक लगैए। पैखाना 2-4 बेर मने भेलनि हँ आ उल्टी भेलनि हँ। तऽ हम डॉक्टरके कहै लए गेलियै नर्सके, तऽ कहलकै हम आ रहे थे। तऽ ओ एलखिन हँ तऽ कहलखिन हँ पानि चढ़ा दीजिए। पानि चढ़ाबऽ लेल? हँ, तऽ एकटा छोटकी चढ़ेलखिन हँ आ छोटकिएमे ई बेचैन मने भऽ गेलखिन एकेटामे। तकर बाद फेर चढ़ेलखिन तऽ तकरा बाद छटपट छटपट करऽ लागलखिन। कहलखिन हमरा नीचाँमे धऽ दिअ, हम ओंघरायब नीचाँ। कहलियै नीचाँमे नहि ओंघरायब, खसि पड़ब। देख लै छियै की ओतऽ कोनो एखन नर्स तर्स नहि छथिन? ओतऽ तऽ नर्स हमही टा एगो मरीज छलियै ने, हमरे मौसाजी छलखिन हेँ। हुनका जखन बहुत बेचैनी भेलनि हेँ तऽ ओ जे छै से पंखाके लगमे हम ओ अथीके बेडके खींच कऽ रखलियै यऽ। अच्छा, ई जे गलत दवाइ जे पड़लै जे आरोप के बादमे हुनका बेचैनी देलकनि हेँ, तऽ हम तऽ कोनो डॉक्टर नहि छी जे हम बुझि जेबै कि की देलकै या नहि देलकै। जब हमर मरीज तन्दुरुस्त छलै, सब किछु ठीक छलै, चलै फिरै छलखिन हेँ, बजबो भुकबो करै छलखिन हेँ, सब तरहसँ गप सड़क्का होइ छलैए, तकर बादमे ई जे छै से साँझमे हिनका सुइ पड़लनि हेँ, तकर बादमे ई डेट केलखिन हेँ। आब कोन सुइ देलखिन हेँ, नहि देलखिन हेँ, ओहि चीजसँ हमरा नहि छै, अनभिज्ञ छी हम। ताहिके बाद जे अहाँ कहलियनि ताहिके बाद से तऽ केओ नहि छथि? केओ नहि छथि। हम कहलियै हमर मरीजके अहाँ सब मारि देलहुँ हेँ, आखिर की देलियै या से हमरा बताउ। तऽ सब आदमी बन्द कऽ कऽ भागि गेलथि। आब कतऽ भगलथि हेँ से हम नहि कहब। आ तखन तऽ कोनो तरहके नहि डॉक्टर, नहि कोनो तरहके चेकिंग आयल हँ। एनाहिए हम छी एतऽ। चलै छी हम, जे ई कहि रहल छथि से कनि जाकऽ देख लै छियै जे वार्डमे ओ भर्ती रहथि। हालाँकि ई पूरा जाँचके विषय छियै आओर ई सही बात छै, ने ओ डॉक्टर छथिन आओर ने हम पत्रकार भऽ कऽ डॉक्टर छियै जे एहि चीजके पुष्टि कऽ सकै छी, मुदा जे आरोप परिवार द्वारा लगायल जा रहल छै तऽ। अच्छा, एहि वार्डमे आबि गेल छी जतऽ ओ भर्ती। तहन एहि एहि कोनमे हुनका राखने छलनि हेँ। ज्यादा परेशान भेलखिन हेँ तऽ देखियौ, पैखाना उखाना एतहि कऽ लेलखिन हेँ धोतिएमे। तकर बादमे खींच कऽ एतऽ आनल गेलैए, तैयो डॉक्टर सबके कोनो सुनवाइ नहि, कोनो तरहके दिक्कत नहि। हमरा उल्टा डाँटि कऽ भगा देल गेलै। तऽ कोनो डॉक्टर अवेलेबल नहि छलखिन जखन? एलखिन हेँ एगो सर, नाम हमरा नहि यऽ बुझल, ओ एलखिन हेँ, चेक उक केलखिन हेँ, कहलखिन हेँ ठीक छै। तकर बाद अपनामे की गप केलखिन हेँ नहि केलखिन हेँ से नहि। तकर बाद कहलखिन हेँ एगो सुइ देलकनि हेँ, हैया देखियौ एगो हैया आधा पानि चढ़ल छै, आधा पानि बचल छै। इएह सिलाइन के बोतल छै। हँ, ई आधा पानि चढ़ल छै, आधा पानि बचल छै, आ एगो आओर चढ़ल छलैया एहिसँ छोट साइज। हमर मरीज तखने एतऽसँ हम घीच कऽ ओहि ठेला परमे कहलथि हमरा इमरजेंसीमे लऽ जाउ खींच कऽ। हम खींच कऽ लऽ जाय लगलहुँ इमरजेंसीमे, हमर कोने पर मरीज मरि गेल। तऽ ई ई जे अहाँ आरोप कर दऽ रहल छियनि जे गलत दवाइ, तऽ एकर पीछा किछु बुझने हमर हेबै मरीज या केना मरि गेल? आखिर हमर मरीज तन्दुरुस्त छलै। हमसभ आइ देखियौ एक हफ्तासँ एहि जगह परमे खेनाइ पिनाइ सब लऽ कऽ हम बैसल छी। हैया देखियौ, हे ई दवाइ पड़ल छलनि हेँ, हैया ई ई कहला ई खुआ दियौ, ई सब ठीक भऽ जेतै। जे किछु छै ई जे कहि रहल छथि, ई हमर मरीज मरि गेला एना। मृतक के परिजन छथि आओर चाहै की छी अहाँ हम सब? चाहै छियै जे हमरा जे घटना भेलै हमरा सङ्गे सङ्गे दोसर ककरो नहि होइ, ई परिस्थितिके सामना नहि उठबऽ पड़ै। एकर जाँच सेहो जरूरी छै जे भेलै केना ई चीज। हँ, ई चीज भेलै केना, आ दोसर मरीज कोनो भी केओ कतहुसँ अबै ओकरा ई चीजके सामना नहि करऽ पड़ै। जे हमरा सङ्गे परिस्थिति भेलै ओ ककरो सङ्गे नहि होइ। हमसब जरूर एहि बात पर जे जांच होइ से चीज के जरूर कोशिश करब, चूँकि जे सिविल सर्जन छथि मधुबनी के हुनको से बात करब जे एहि चीज केना भेलै और एहि तरह के अगर आरोप लागि रहल छै परिवार द्वारा तऽ एहिमे की सच्चाई छै, एकर पूरा जांच हेबाक चाही जे आखिर ई केना भेलै, अगर भेलैए तऽ केना भेलै, और अगर पेशेंटमे किछु गड़बड़ी भेलै तऽ फेर जखन ई सब डॉक्टर या नर्सके कहऽ गेलखिन तऽ सब गोटे एतऽसँ चलि किया गेलखिन। पेशेंटके अगर अहाँ नहि किछु केलियै आओर अगर अहाँ बुते नहि गलती भेलै तऽ अहाँ भगलियै किया? सबसँ बड़का बात ई छै कि अहाँ भगलियै किया? देख सकै छियै जे हुनकर कनिया छथिन आओर जे स्थितिमे छथिन से बखान कयल नहि जा सकै छै। केओ भी नहि चाहै छै कि हमर घरके जे केओ परिवारवला, हम हॉस्पिटलमे लोक तैँ आनै छै जे हम ठीक भऽ कऽ लऽ जाइ अपन पेशेंटके, एहि दुआरे नहि कि हुनकर मृत्यु भऽ जानि। अहाँ आइए एलियै? नहि, हमरो भऽ गेलै 3-4 दिन। 3-4 दिनसँ छियै। तऽ आजुक जखन ई घटना भेलै तखन छलियै एतऽ? हँ, पूरा साथ छी हम। हँ। तऽ डॉक्टर सब किछु रिस्पॉन्स नहि लेलखिन? बाकी दोसर कोनो डॉक्टर आबि कऽ जे की? हाँ, एकटा डॉक्टर हम कहने रहिए से डॉक्टर को बुलाइए, हमारा मरीज बहुत बेचैन है। ठीक है, तो एक तो डॉक्टर आए, धीरे धीरे आए, बोले अच्छा वो मोन घूम रहा है, बेचैन है, उसको ओ आर एस घोल के पिला दो, वो घोलने वाला होता है वो, हाँ वो लेके आइए। मैं तुरंत भेजा हूँ उसको इमरजेंसी, वो लेके आइए, पिलाएंगे घोल के। तब तो ये खूब से छटपट छटपट कर रहे हैं, हम उसको पिलाएंगे क्या? मैं उसको फिर चचा रहा हूँ बाबूजी बाबूजी की बाबू की बोले, तभी भी नहीं हो रहा है। फिर आए हम उनको पास। हमहूँ सब चाहब जे एकर जांच जरूर होय जे बात की छै आखिर। अगर पेशेंट साँझ तक ठीक छलखिन, ओहिके बाद परिवार के अनुसार, मृतक के जे परिजन छथिन ओहि अनुसार गलत दवाइ पड़लै, ओहिके बाद मृत्यु भऽ गेलनि हेँ, तऽ फेर एहि चीजके पूरा पुष्ट जाँच हेबाक चाही। आओर हमसब जे हॉस्पिटलके जे इंचार्ज छथि वा सिविल सर्जन छथि हुनका तक ई बात पहुँचायब आओर बात करब, हुनकासँ जानऽके कोशिश करब जे एहि तरहक अगर कोनो चूक भेलैए तऽ केना भेलै। सदर अस्पताल छियै आओर जे जे मिडिल क्लास फैमिली छै या जे ओहिसँ कम आर्थिक रूपे कमजोर रहै छथि से सब गोटे एहि सदर पर डिपेंड रहै छथि, एहि सदर मधुबनी अस्पताल पर डिपेंड रहै छथि। जिनका प्राइवेटमे नहि गेल होइ छनि से पूर्ण डॉक्टर पर आओर अस्पताल पर विश्वास कऽ कऽ एतऽ आबै छथि। ताहिके बाद अगर एहि तरहक घटना होइ छै तऽ ई बहुत शर्मनाक छै। लगातार जे छै ई केसके अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, सदर अस्पताल मधुबनी।